की करियो? अब की करिए, सबटा विपत अपने सब में पड़ि रहल छै। भगवान कते निर्दयी भऽ गेलै। बाबा, तू टेंशन नहीं लायक को पाए, हम कोनो धरानी ओहि शिवा से हम अपन घर लऽ के रहबे। हमरा कहीं दिन तू ई ठीक होए में लगते ना। चलो बल दोस्त बाबू के घरे कहीं दिन रह जाब। रे पोता, हमरा तऽ मन करै छौ जे सब आदमी जाके गाड़ी में कटि के मरि जाओ। नहीं बाबा, तू चुप हो। हमरा रहते आबी हम दिन तोरा आर के नहीं देखऽ पड़ता। बेटा, तोरे पर एकटा आस छै। हम तोरा आर के मजबूरी नहीं बुझ सकलियो, ताहि दुआरे सब चीज झेलऽ पड़ल। बाबू, आँय? कथी करथिन? दोस्त के घर जेथिन? ए, चल ने कनिया, चल। आब दोसन कोन आस से रे, हमर बेटा दाखिल छै। तेना तो गोर मुँह लाग कऽ ओकरा लग कनी दिन माते रहब। रे, रह देतै। हाँ, चल। चल चलि एबै बुझाइ। बौआ चिरौ। दोस्त बाबा। दीपक भैया। कथी भेल? केला कनै छ? कहियो अब कुछ नहीं रहलो। एकर की कहै छै, रूपचन के एक्सीडेंट भेल रहै ने बौआ ये, तऽ की कहै छै, पैसा लेने छलियै मालिक से 2 लाख रुपया। से मालिक के नहि चुकबा सकलियै 2 लाख, तऽ मालिक निकालि देलकै घर। घर तर सब ला लेलकै। अच्छा अच्छा, चलो पहिले घरे चल, तब तब निचेन से कहिया की भेल से चल। आब तू सब नहीं काना ना बाप, नहीं काना ना। कथी करिए, सब दिन दीपके भेला रहबै सेहो नहि रह बढ़िआँ होतै। आब किछु काम धन्धा तऽ करै छियै, ओहिसँ पेट तऽ पलाइ हइ। किछु बेसी काज करऽ पड़तै। खैर, कोनो धरानी कटि जेतै जिन्दगी। सबके ऊपर वाला देखऽ वाला है। कोनो धरानी की भेल, की भेल, की भेल? आ, तोरा तऽ खून बहै है। रुकू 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 रुकू, एक मिनट, एक मिनट रुकू। मम्मी, हमर टांग गे। गे माँ। रुकू रुकू, कनि काल लहरती मात्र हल्का। मम्मी। टांग उठाउ तऽ। कते केयरिंग इंसान है, कते हेल्प करे छै। दुखाइया? ए लू, आब ठीक भऽ जायत। सोच करू तऽ। लू, केकर बेटी छियै? हम। हाँ? शिवा के। ए, एहि टोला पर मालिक शिवा एते कर। अच्छा अच्छा अच्छा। सुनू ना। लू। अहाँके नाम कथी है? हमर नाम रूपचंद। ए, रूपचंद नाम है? हाँ। बड़ सुंदर नाम है। हाँ, सब कोई कहैत रहे है। बहुते भला आदमी छी अहाँ, हमर एते हेल्प केली, thank you so much. हम पढ़ने लिखने नहीं छी, ई सब अहाँ कथी बजै छी हमरा नहीं समझ में अबैया। ए, कहली धन्यवाद हमरा अच्छा। एते हेल्प केली ताहि दुआरे। सुनू ना। आँय, लियो, चढ़ि जाउ, आब चलि जाउ। लू। नंबर दू ना अहाँ अपन। हमर नंबर लेबै? हाँ। हम अपन मोबाइल लऽ कऽ नहि आयल छी। अहाँके मोबाइल यऽ? हमरा पास है मोबाइल। तऽ लाउ, हम सेव कऽ दै छी अहाँमे। अहाँ कहू, हम लिख लै छियै। लाउ ने, हम हमरा याद नहि रहै ओना। हम देखै छी ने अक्षर तऽ हमरा समझमे आयल। हँ, लिख। नाम कथी कहली? रूपचंद? रूपचंद। हम सेव कऽ लै छी। हाँ। लू, तऽ हम घरे जाके फोन करब ला। हेतै, नीकसँ जायब की? ठीक है। फेरो नहि साइकिल कतहु बाजार ले आब। होते होते। हेतै, जाउ। कते सुन्दर लड़की छलै। जा, एकटा चीज तऽ बिसरा गेलै, एकर नामो नहि पुछलियै हम। खैर, कोनो बात नहि। आइए कहलिए बौआ आबै छै तऽ कहाँ आयल अखनी तक? आबि रहल है ने। तऽ लै ले चलि जेतै मोटरसाइकिल लए कऽ तऽ नहि। मालिक मालिक, छोटकिनी मालकिन अभी हवा। चलि एलै? हाँ। कहाँ? वाह, अभी हवा। जो जो जो, लऽ के आ जो। लऽ के अभी। लऽ के आ ने, हाँ। देखियौ, बौआ के इंतजार में बैठल छलियै, बौआ आबि गेलै। ये थसी टांग में कथी भेलै? ला, हम लगा दै छी। पप्पा कतऽ छै? वाह, बैठल है। टांग टूटि गेल। कथी भेलौ? मम्मी। हाँ, या दिया, ला बैग, ला ला बैग छोड़। ला मालकिन, हम धऽ दै छी। बौआ, तोरा पैर में ई के कथी भऽ गेलौ? पप्पा, अबै आबै छलियै ने साइकिल लऽ के तऽ खसि पड़लियै, कटा गेलै, खून बहुते बहै छलै। माय गे, ये फूलि गेल छै। माय गे, एगो छोरा ने अथी कथू दुना घास पात छलै ने, तऽ ओहिमे गाड़ लऽ के ने तऽ खूनो बन्द भऽ गेलै आ घावो ठीक जेना भऽ गेलै, हल्का हल्का बहै छै खून। अखनी ठीक छी ना? हाँ। आइ गे, से शहर में ना ककरो से कोई मतलब नहीं रखे, चोट लग जाए तो कोई ना आबैत रहे देखे ला। आ तो का आदमी गांव के आदमी सब बड़ सुंदर होए, बहुते हेल्पफुल होए। चल बेटी, खाय ले चल। तो मार रुक ना, दुखाए। उठा ना। हे भगवान, ओए आदमी के लाख लाख शुक्रिया हमर बेटी के तू जे कैला नहीं कहले हमरा आवेला, हम चलि अबती। हम कहले अहाँ के घर में रहे से छुट्टी भेटता ना, जेबै कतौ? छोड़ू ओ सब। लू बौआ मार के के हम खाना जाइ खा ले छी। दियौ आ हम तब तक बौआ ले दवाई आनि दै छी। हो तऽ जाओ। मालिक, ठीक। हम जाइ छी घास काटऽ। ठीक है, तू अपन काम देखी। दुखाए है पैर में। गे माय गे, माल तऽ जीते छै। छोड़ एकरा। कनी फोन करै छियै, रुक चल ना। गेलै गेले रहि गेलै। कहलकै फोन करबै, कहाँ एखन तकली फोन केलकै। आ बुझाया फोन करतै तब ने नाम ठेकाना पुछबै। नामो नहि जनै छै, ओना कथी कहबै, नहि बजेबै थाहो नहि। हेलो। हेलो रूपचन, आउ हमरा चिल्लियै? हँ हँ, हम रूपचने छियै, अहाँ के छी? तखने हम साइकिल पर से खसल छली, अहाँ ने हेल्प केने छलियै, हम उएह छी। ए हे, हँ हँ, ए, शिवा मालिक के बेटी ना? ए तऽ कहलियै अहाँके नाम कथी यऽ? हमर नाम ठसकी। सुनू ना, हमरा ने अहाँ से बहुते भेंट करे के मन करे है। ए, भेटऽके मन करैया तऽ नहि कोनो बात, आउ ने। ओना हमरो मन करैया अहाँसँ भेटऽके। हँ, आउ आउ, हेतै ओतै आउ। लू, हँ, आब मालिकेके बेटी हमरा भेँट घाँटके लेल बोला देलकै तऽ आब हम थोड़ी ने हमरा काम काजमे लगबै। जाइ छी पहिले भेँट लै लए। मजा आ गेलै होटल में खा कऽ, बाप रे, पेट भरि के खेलियै आइ। लेकिन चारू चन, कतऽ जाइ छी? हम कतहु जाइ छी, अहाँके कोन मतलब? तऽ मुँह केला घुमाबै छी? केना छी? हम केना छी नहि छी, अहाँ हमर हाल चाल नहि पूछू। एते दिन हम बीमार छली तऽ एको दिन अहाँ घुमिओ कऽ गेली? हम गरीब दुखी आदमी, कथी ध्यान रहत अहाँके? भेल ग कथी से तऽ कहू। हमरा कथू नहि भेल ग। अहाँ सबके धनिक मनिक चाही बॉयफ्रेंड, पैसा वाला आदमी। हमरा लग तऽ पैसा नहि है, हैं तऽ हमरा अहाँके साथो नहि रहके है। हम फैसला कऽ लेने छी। जो ने बेवकूफ, केकरा तोरा जने रहू के? हम तऽ ओनाहिते पूछि देलियै, जेना बुझा कते बड़का अथी रहतियै, ओकरा पछामे पड़बै भगत तऽ की। के माय के, कहाँ एलै? कहलकै कि रूपचन चलि एलियै। हाँ, ठसकी क्लियर। तो लेट केला कह देलियै? हमरा तऽ डर डर लगा, रोडे साइड में केना रुकि गेली कहाँ? ए, ओहि सबसे नहीं डराओ। पहले एगो बात कहै के है। कथी? कहू ने। एकटा बात कहू रूपचन, अहाँ से ना हमरा पहले ही नजर में बहुते बहुते प्यार भऽ गेल। ए, ओना तऽ हमरो भऽ गेल है प्यार अहाँसँ, लेकिन अहाँ तऽ बहुते धनिक मनिक छी ने। ओ रूपचन, धनिक बनिक से कोनो फर्क नहीं पड़े, बुझलियै? दिल आदमी के अच्छा रहे के चाही की। हाँ। हम धनिक छी ओहिसे मतलब नहीं राखो। नहि, दिल तऽ हमर बहुते बड़का है लेकिन। हाँ, उ तऽ हम देख लेली की। कोई अंदाजो नहि करि सकैया, तते बड़का है। तऽ उहे हम अहाँके से प्यार करै छी, हम अहाँके प्रपोज करै छी। I love you. I love you too. ई की भऽ रहल छै?